सबसँ चोटी ऊपर बड़का जे मुंडी देखा रहल है ओहिठाम बाइकसँ। आओर एतऽ बाइकेसँ जायमे मजा आबै छै। नेपालके सरकार चलि रहल छै ने, बिहारेसँ चलि रहल छै। एकटा नेपाली गाड़ी नहि देखाई दऽ रहल छै, खाली बिहारके बिहार बिहार नंबर, बस खाली बिहारके देखाबै छी, देखियौ। आओर हमसब पहाड़के नजदीक बिल्कुल पहुँच चुकल छी। हेलमेट पहिर कऽ एकदम पूरा अलाउ हेलमेटे पहिर कऽ छै। ओ नेचर मतलब बड़ी जबरदस्त लागै छै देखऽमे। चारू एहिठाम खाली गाछ वृक्ष भेटत। आओर एहि दुआरे एहिठाम पॉल्यूशन जे छै ने बहुत कम छै, ताहि दुआरे एतऽके नेचर जबरदस्त लागै छै देखऽमे। की हाल चाल अहाँ सबके? आइ बहुत दिनके बाद, बहुत दिन अप्रोक्स राखू ने 2 सप्ताह, 2 सप्ताहके बाद ब्लॉग बना रहल छी। आओर हमसब जा रहल छी एखन नेपाल। नेपालमे एकटा जगहके नाम छै हिले। तऽ हिले पहाड़ी इलाका छै, झरना तरना सब छै ओहिठाम। तऽ ओहिठाम छुट्टी छै आइ, तऽ आइ जा रहल छियै नेपाल। तऽ सीधे अहाँके ओहिठाम लऽ चलै छी। भरि रास्ता कोनो बकवास नहि, कियाकि भरि रास्ता एहिठाम पूरा रास्तामे खाली मकइए पसरल रहै छै। तऽ मकइ देखा कऽ किछो हैत। स्टार्टिंग छलैए तऽ देखा देलहुँ जे एहिठाम कोन तरहके की चीज होइ छै, ताहि दुआरे। तऽ चलू, सीधा लऽ चलै छी नेपाल, हिले जगहके नाम, आओर ओहिठामके पूरा ब्लॉग बनेबै, कियाकि जगह बहुत नीक छै, बहुत नीक जगह छै। एना सुनऽमे आयल है, गेल नहि छी, पहिले बेर जा रहल छी। तऽ नेपालमे कानून बहुत टाइट छै। एहिठाम कनि मनि छै कि हेलमेट नहि पहिरलहुँ, नहि पहिरलहुँ तऽ चलै, कोनो दिक्कत नहि छै। ओना सेफ्टीके लेल पहिरबाक चाही, लेकिन ओहिठाम एकटा हेलमेट होइए। आओर एकटा हेलमेट अहाँके देखाबै छी। चितकबरा हेलमेटके व्यवस्था भेलैए, कियाकि एकटा हेलमेट छलैए नहि, तऽ दोसर गोटासँ लेल गेल छै। ओतऽ कम्पलसरी छै पहिरनाइ, ताहि दुआरे, नहि तऽ या तऽ फाइन। कियाकि पहाड़पर ओनाहियो जेबै बाइक लऽ कऽ तऽ पहाड़पर तऽ कनि रहबाक चाही सेफ्टी, ताहि दुआरे होइए। ई हेलमेट पीछा लटका देने छियै। हेलमेटके डिजाइन देख रहल छी केहन छै। आओर इएह गाड़ीसँ जेबै पहाड़पर। बनल रहियौ ब्लॉगमे आओर अहाँ सबके देखाबै छी कतऽ कतऽ जा रहल छियै। फिलहाल एखन एकटा जगह डिसाइड भेलैए आओर दोसर जगह ओतऽ गेलाके बाद अगर टाइम रहलै तखन, कियाकि अखने लेट भऽ गेलैए। लगभग 12 बाजि रहल छै, कियाकि उठबे केलियै लेटसँ, ताहि दुआरे नींद बेसी लेटसँ छुट्टीके दिनमे खुजै छै। तऽ चलू, बनल रहियौ, भेँट करै छी ग्राउंड जीरो पर डायरेक्ट। बीच बीचमे किछु किछु देखेतै तऽ देखायब, लेकिन ओना बेसी उम्मीद ओतै सीधा पहाड़ पर फोटो खिंचबै लए चश्मा सेहो लऽ लेलियै। आओर ओतऽ फिलहाल एहि दुआरे, आओर ओतऽ भऽ सकै छै आइ लेट, कियाकि 10 बजे बॉर्डर बन्द भऽ जाइ छै रातिमे। तऽ बाइकसँ वापिस निकलनाइ बन्द नहि, मना छै। निकल नहि निकलि सकै छी। पैदल पैदल छी तऽ निकलि सकै छी, नहि तऽ बाइकसँ कोनो भी गाड़ी अइ तऽ ओ नहि निकालि सकै छी। ताहि दुआरे ओतऽ भऽ सकै छै तऽ आइ स्टे भऽ सकै छै ओहिठाम। तऽ देखै छियै, अगर सबेर हेतै तऽ निकलि जेबै, बाँकी देखै छियै कतऽ कतऽ जाइ छियै। आओर हम एखन पहुँच चुकल छी आब नेपाल बॉर्डर। देखियौ, गाड़ी एक लाइनसँ लागल छै कते। आओर बैक कऽ कऽ हम देखाबै छी अहाँके जे छुट्टीके दिनमे हमरा लागैए नेपालके सरकार चलि रहल छै ने, बिहारेसँ चलि रहल छै। एकटा नेपाली गाड़ी नहि देखाई दऽ रहल छै, खाली बिहारके बिहार बिहार नंबर, बस खाली बिहारके देखाबै छी, देखियौ। आओर छै ओहिठामसँ हमसब एंट्री केलियै कि भीड़ बहुत रहै, तऽ ओतऽके वीडियो नहि बना पेलियै। आओर एतऽसँ देखियौ, लाइनमे खाली गाड़ी लागल छै, आगाँ तक छै। आ भनसारमे भीड़ देखियौ, भनसार जे कटा रहल छै। फिलहाल एखन भनसार अगर कटबऽ पड़तै एक दिनके तऽ लाइनमे हुए लागल छथि। आब जा रहल छी, कियाकि लाइसेंस हुनका लगमे छनि नहि, लाइसेंस हमरे लगमे छै। तऽ देखियौ, भीड़ पीछा सेहो एखन बहुत आबिए रहल छै। सबगोटा पीछा लाइनमे लागल छै, आधा किलोमीटर तक उम्हर लाइन लागल छै। फिलहाल जे सरकार चलि रहल छै एखन नेपालके, ओ बिहारेके देन छै सबटा, कियाकि एतेक इनकम एकरा सबके होइत हेतै बिहारसँ। एहि हिसाबसँ देख लैत हेबै जे शनि रविके हरेक सप्ताह तऽ भीड़ रहिते छै एनाहिए, कियाकि पिछलोमे हम आयल रहियै तऽ एनाहिए भीड़ रहै आओर एखनो ओनाहिए छै। तऽ चलू, पहिले भनसार कटा लै छी, तकर बाद भेँट करै छी सीधा। पौना घंटा भऽ गेलै लाइनमे ठाढ़ भेला, एखन तक नहि हुए। लास्टमे आबैके नंबर एलियै, ओकरा कटवा रहल छै टिकट। बहुत भीड़ रहै, बहुत तऽ कम भेलै। कते वीआईपी रहै छै तऽ अपन बाहरे बाहरे पास दऽ कऽ निकलि, जकरा पास पास रहै छै, अपन पास दऽ कऽ निकलि जाइ छै। बाँकी सबके कटाबऽ पड़ै छै लाइनमे लागि कऽ। गर्मी बहुत छै। तऽ आब देखै छियै कखन पहुँचै छै। 2 तऽ एते बाजि गेलैए। 1 घंटा आओर लगतै तऽ पहुँचऽमे। नाम छै जगहके हिले, पहाड़ छै पूरा, आओर पहाड़के ब्लॉग मैथिलीमे। चलू ई देखियौ, 2 दिन के भनसार, आइ और काल्हि 200 रुपया चार्ज छै नेपाली। इंडियन, इंडियन कितना कितना हुआ? 250। इंडियन 250। देखियौ, एक्सचेंज कराबऽ पड़लैए, 1000 के एते रास छै। आओर कियाकि नेपालमे नेपालिए चलतै, ताहि दुआरे नेपाली करेंसी रहनाइ साथमे जरूरी छै। ओतऽ इंडियन लऽ लेलियै साथमे, आ कपड़ा, जे जरूरी सामान छै से एक दिनके लेल लऽ लेलियै कि स्टे करऽ पड़तै। भऽ सकै छै स्टे कऽ सकै छी, चांस ज़्यादा नहि छै। करेंसी एक्सचेंज भऽ गेलैए। फिलहाल 1000के लेलियै, आगू जे काज पड़तै तऽ आगू सेहो करायल जेतै करेंसी एक्सचेंज, कियाकि एहिठाम बहुत कम करेंसी एक्सचेंज करऽवला दोकान भेटै छै, ताहि दुआरे। तऽ चलू, सब काज एम्हरका निपटारा भऽ गेलैए, आब निकलै छी हिले पहाड़के तरफ। देखियौ, रिसीविंग भेट गेलैए, पेमेंट कऽ देलियै, रिसीविंग भेट गेलैए। आब जतऽ आरसी जमा केने रहियै ओहिठाम आरसी लऽ लेबै आओर बस, तकर बाद अहाँ पूरा नेपाल घुमि सकै छी कतहु। 9:30 बजे रातिसँ पहिले बॉर्डरसँ वापिस हेबाक छै, ठीक छै? तकर बाद ओहिसँ पहिले अहाँ कतहु घुमि सकै छी पूरा नेपाल। तकर नियम कानून बहुत एकदम, मतलब बहुत गेज छै नियम कानूनमे, पूरा चलऽ पड़ै छै। जहाँ बिहारमे लोक कोनो चीजके मानै नहि छै, मानऽके चाही, लेकिन एहिठाम तऽ नहियो मानतै तैयो मानऽ पड़तै जबरदस्ती, तेहन स्थिति छै। एतऽ अहाँ चलैत रोडपर बेसी हॉर्न हॉर्न नहि बजा सकै छी, ठीक छै? अगर हॉर्न बजबै छी तऽ ओकर चलान। तऽ हॉर्न नहि बजा सकै छी। आओर अगर गाड़ीमे अथी मिरर नहि लागल अछि, ओहि लए चलान। एखन हमसब फाइन दऽ कऽ एलियै 200 रुपैआ नेपाली, कियाकि बाइकमे अथी नहि लागल छै, मिरर नहि लागल छै, साइड मिरर नहि लागल छै, तऽ ओकर चलान। एखन फिलहाल पल्सरके एजेंसीमे रुकलहुँ हेँ, तऽ मिरर लगवा लै छी पहिले गाड़ीमे, तकर बाद नहि तऽ हरेक जतऽ जतऽ जेबै ततऽ ततऽ रोकतै। बजाजके शोरूममे गाड़ी हुअ लागल छै आओर मिरर लगबऽ पड़तै, नहि तऽ हरेक जगह चलान कटतै। बहुत सख्त नियम। हुरहुरा दै छियै बिहारमे गाड़ी, तेना तऽ हुरहुरायल नहि जाइ छै। तऽ बहुत नियम कानूनसँ चलऽ पड़ै छै, बहुत ज्यादे। कनि एम्हर आम्हर भेल, तुरत फाइन। आओर हरेक चौराहा पर रोकि रोकि कऽ गाड़ी चेक करै छै, अगर इंडियासँ गाड़ी आबै छै तखन। नेपाली रहै छै तखन ओतेक नहि, लेकिन इंडियासँ गाड़ी आबै छै तऽ बहुत ज्यादा चेकिंग होइ छै, कियाकि बिहारी सबके चिन्है छै ने ओसब, ताहि दुआरे। आओर एकटा नियम छलैए कि अगर कतहु एक्सीडेंट होइ छै, जेना एम्हर एक्सीडेंट होइ छै अपना सब दिस, पिचा गेलै केओ, ट्रकसँ पिचा गेलै, बचि गेलै, तऽ कैसा कैसी भेलै, दिस that भेलै, जे भेलै भेलै। एम्हर की छै? या तऽ अगर पिचा गेल तऽ पूरा पीचे दियौ, निकलि जाउ पीच कऽ, केओ किछु नहि कहत। आ नहि, यदि बचि गेलै, पिचा गेलै, बचि गेलै, भागि गेलियै, तखन ओकर चार्ज भरियौ, पूरा जिन्दगीके खर्चा, सब चीज, फलाना ढिमकाना जतेक होइ छै से टोटल चीज अहाँके जिम्मा उठाबऽ पड़त। उम्हर से सब नहि, उम्हर जेल होइ छै, फलाना होइ छै, ढिमकाना होइ छै, मारै छै, पीटै छै, ठीक छै? एम्हर से सब ओ सब नहि छै। मरि गेलै तऽ ओकर जे अपन चलि गेलै, चलि गेलै। आओर किछु किछु नियम ऐड छै, लेकिन पूरा कन्फर्म नहि छी। लेकिन एक जगह आब रुकि कऽ कनि चाय ताय पी लै छियै, तकर बाद फेर निकलबै। आओर गाड़ीके देखाबै छै, मिरर लागि गेल छै, देखियौ। एकरे दुआरे फाइन मारने छलै, लेकिन फाइन मारलक, लेकिन फाइन देलियै नहि। फाइन एक्चुअली ओकरा किछु टॉपअप दऽ कऽ निकलि गेलियै सीधा, ओहो लऽ लेलकै, तऽ बेसी फाइन नहि लागल। फाइन माँगै छलैए 12,000के, 12,000 रुपैआ चलान छलैए, सिर्फ मिरर नहि छै, गाड़ी चला रहल छै तकर। लेकिन ओकरा नेपाली 200 रुपैआ दऽ कऽ निकलि गेलियै। सब मानि गेलै। मानि एहि दुआरे गेलै कि ओहो सब छलैए बिहारेके, लेकिन एहिठाम पोस्टेड छलैए, ताहि दुआरे। नेपाली रहितै तखन तऽ नहि मानितै, लेकिन बिहारके छलैए, ताहि दुआरे मानि गेल। आओर हमसब निकललहुँ, एहिठाम रुकल छी, आब चाय ताय पी लै छियै, फेर आगाँ निकलबै पहाड़पर। एतऽके होटल सब देखियौ, मतलब सामने सामने अहाँके पहाड़ देखाइ देत, सामने पूरा पहाड़ छै आओर नजारा किछु अलग छै एम्हरका। जबरदस्त देखऽमे आबि रहल छै। बिल्डिंग पर बिल्डिंग लगल छै, लेकिन ओतऽ तऽ बिल्डिंग कोनो खास नहि, लेकिन बिल्डिंग बिल्डिंग लागि रहल छै, कियाकि व्यू चारू तरफ जबरदस्त छै। अगर हमसब हाईवे पर चलि रहल छियै आओर बहुत ही नीक व्यू आबि रहल छै, मतलब देख कऽ मोन खुश भऽ जाइ छै। कनिको फ्रस्ट्रेशन बुझाइ छै आदमीके, सीधा पहाड़ आबि जाउ। पहाड़ अयलाके बाद पूरा माथा शान्त हो जाइत छै, कियाकि चारू तरफ पूरा शान्ति रहै छै। आ सामने देखियौ पहाड़ देख रहल छियै, आ जबाक छै पहाड़े पर, एकदम बादल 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 के बीच में। और हम सब पहाड़ के नज़दीक बिल्कुल पहुँच चुकल छी। हेलमेट पहिर कऽ एकदम पूरा अलाव हेलमेटे पहिर कऽ छै, ये नीक लागै छै। व्यू देखियौ, व्यू भी मस्त लागै छै। एहिठाम एक कट्ठा जमीन लगा रही छै, मजा आयल। लेकिन बिहारमे जते फ्रीडम छै ओतऽ फ्रीडम नहि छै। ओतऽ बड़ा केस छै, बड़ा हरेक चीजमे लोचा छै, हरेक चीजमे। तो नेचर मतलब बड़ी जबरदस्त लागै छै देखऽमे। चारू एहिठाम खाली गाछ वृक्ष भेटत, आओर एहि दुआरे एहिठाम पॉल्यूशन जे छै ने बहुत कम छै, ताहि दुआरे एतऽके नेचर जबरदस्त लागै छै देखऽमे। गाड़ी सब चलै छै लेकिन पूरा रूल रेगुलेशन छै टोटल चीजके। और अखन हमसब आब पहाड़ पर चढ़नाइ शुरू केलियै। पहाड़ पर चढ़नाइ शुरू केलियै तऽ देखै छियै तखन लगै छै कि जे आब चढ़ि रहल छै, कियाकि पीछाके रोड एकदम नीचा जा रहल छै और हमसब पहाड़ पर चढ़ि रहल छी। पहाड़ पर चढ़ऽमे तऽ ठीक छै, उतरैमे बहुत नीक सुविधा होइ छै, कियाकि गाड़ी बिना स्टार्ट केने अहाँ पहाड़ परसँ सीधा उतरि सकै छी। तेल अइ गाड़ीमे नहि अइ, कोनो दिक्कत नहि। तऽ देखाबै छी कैमरा बैक कऽ कऽ एतऽके व्यू। आब स्टार्टिंग छै पहाड़ पर चढ़नाइ, एतऽसँ सीधा आब चढ़बै हिले। देख रहल छियै ई सब जंगलमे जानवरो सब रहै छै। आगा ओहूसँ भयंकर जंगल छै, मतलब जतऽ सिक्योरिटी गार्ड सब चेक एखन कऽ रहल छलै, मतलब कि ट्रैफिक पुलिस सब, तऽ ओ सब कहलक जे आगा बहुत जादा जंगल छै, आगू रुकै लए नहि, कियाकि जंगली जानवर सब बहुत निकलै छै रोड पर। ताहि दुआरे जंगल देख कऽ अहाँ सबके लागि जायत कि सही बात छै, आगा ओहूसँ बेसी छै। जंगलके पूरा काटि कुटि कऽ निकलल छै रोड, देखै छियै दुनू साइड छै जंगल, कते दूरी तक छै पूरा जंगल। ई तऽ एकर कोन साइड छै कोनो ठीके नहि छै। पहिलाके बाद तऽ केसके एकदम हालत खराब भऽ जाइ छै। देखै छियै एम्हरसँ केस निकलि जाइ छै, उम्हरसँ केस निकलि, एकरा बान्हि कऽ राखऽके चाही, साला टाइट भऽ जाइ छै पूरा केस एकदम। जगह बहुत कमालके छै, देख लिअ पूरा चारू साइड जंगल और बीचमे रोड निकलि रहल छै। हा हा हा, की मजा आबि रहल छै। इएह सबमे तऽ बाइक राइड करऽमे नीक लागै छै। और हमरा हमेशासँ चाहे पहाड़मे जाइ चाहे कतहु जाइ, बाइक राइड बहुत नीक लागैए। ई फोर व्हीलरसँ मजा नहि अबै छै ओते, बाइक पर बहुत मजा आबै छै, बहुत जादे मजा आबै छै। और एखन जे बाइकसँ जा रहल छियै, इएह सब ट्रिप पर तऽ बाइकसँ जायमे मजा आबै छै। रौदमे छिछिएलासँ बाइकसँ ओ सबमे मजा नहि आबै छै, ई सब चीजमे बहुत मजा आबै छै। और एखन जे नजारा अइ सामने पहाड़ देखियौ, एकदम लागि रहल छै सहीमे स्वर्ग पर चढ़ि जा रहल छी, स्वर्गमे एकदम सीधा अपने ऊंचाई के पहाड़ छै सामने देखियौ। सब जा रहल छै उम्हरे घुमै लए। और एतऽ जे हमसब सब 7 गोटा रहियै, ओतऽ एक गोटा भेटल रहथि जतऽ भनसार कटाइ छलैया, तऽ ओहो सब भैया रास्तामे सब गोटा टकरा गेल छथि। और सब गोटा आब साथमे एहिठाम एखन हम रुकि कऽ फोटो शूट करै छलियै हमसब, तऽ सब गोटा साथमे एहिठाम सब गोटा भेट गेलियै। आब साथेमे गेल जेतै तऽ मजा एतै, साथमे ट्रिप पर जायमे बहुत मजा आबै छै। तऽ चलू आगाँ बहुत नीक नीक व्यू छै और बहुत नीक नीक जगह छै, ओतऽ फोटो शूट हेतै, वीडियो बनतै, सब किछु। ई जे पहाड़ देख रहल छी सामने, ओही पर जेबाक छै। मतलब पूरा ब्लॉगिंग अहाँके पूरा पहाड़ घुमा देत मैथिलीमे, मतलब मैथिलीमे ब्लॉग कऽ कऽ अहाँके पूरा पहाड़ देखायब अहाँ सबके, पहाड़ पर की सब छै, केना रहै छै आदमी सब, ओतऽ केनाके बिल्डिंग बनल छै, सब किछु। कियाकि ऊपरे जा रहल छी एकदम, देख रहल छियै बादल पूरा टच छै, पहाड़ देख लियौ, बस ओहिठाम जा रहल छी। सबसँ चोटी ऊपर बड़का जे मुंडी देखा रहल है ओहिठाम बाइकसँ, और एतऽ बाइकेसँ जायमे मजा आबै छै। सामने पहाड़, आब हम तऽ पहाड़ पर चढ़ि रहल छी। गाड़ी 2 नंबर में छै और गाड़ी आवाज कर रहल छै। 3-4 नंबर लेवल पर जाइत जाइत गाड़ी ढुकढुकाए लगै छै। देखियौ भैया, धनकुट्टा 50 किलोमीटर। पहाड़ पर चारू साइड पहाड़े छै, तकर बाद घर सब बनल छै। अपना गाड़ी रोकनाइ मुश्किल छै। एहि सबमे अपन एक बेर गाड़ी स्टार्ट करू, उतरै कालमे कोनो टेंशन नहि। सामने पहाड़, एखन हम सब पहाड़ पर चढ़ि रहल छी और ई पता नहि चलतै जे चोटी कतऽ छै। इधर ऊपर गेलाके बादे पता चलतै। तऽ बनल रहू और देखैत रहियौ सारा नजारा। नजारा हम सब देखाबैत रहब अहाँ सबके और देखैत रहियौ, एन्जॉय करू। घर बैसल मैथिलीमे ब्लॉग देखू। हमसब घुमै छी, कहियो मोन करत तऽ अहूँ सब आबि जाउ घुमै लए। पहाड़ पर है, पहाड़ पर जायमे कतौ तेल खत्म हो जेतै, ताहि दुआरे तेल एहिठाम टंकीमे भेट गेलै। पहाड़के बीचमे एकटा पेट्रोल पंप छलैए। तऽ ई सब नजारा देखियौ कते जबरदस्त लागि रहल छै, मोन खुश भऽ जायत एम्हर आबि कऽ। देख रहल छी साँझ भऽ गेल छै ओना, आ स्टे करहे पड़तै, कोनो गुंजाइश नहि छै बिना स्टे करैके। काल्हि पूरा दिन घुमनाइ हेतै। देखियौ भैया, आओर तेल भरा लै छी, कियाकि उतरैमे तेल नहि लगतै, चढ़बऽमे तेल लगतै। ताहि दुआरे डलवा लेलियै तेल आओर चलू आब पहाड़ पर। और आब हम आहा एतेक नीक व्यू छै देखाबै छी। देख लियौ पहाड़ कते ऊंचाई पर गाछ सब छै, ऊपरमे घरो बनल छै। 20-25 से बेसी स्पीड एम्हर नहि चलै छै। चढ़ेगा कि नहीं? चढ़ जाएगा। और ये गाड़ी पहाड़ पे चढ़ने वाला है ना।